प्रणाम मिथिला। देखियौ कहने छलहुँ ने जे हम देखायब जे कतऽ जा रहल छी, तऽ देखियौ ई छथिन हमर पीसी पीस भतीजी और हम आयल छी अपन पीसी ओतऽ, और किएक तऽ हमर दीदीके बेटाके जे छै से उपनयन छै ताहि दुआरे। और देखियौ ई सब हमर वीडियो देखै छथिन ने, देखियौ तऽ अहाँ सब देखै छियै ने हमर वीडियो, की कहै छलियै? सब देखै छियै एकदम। नीक रहै छै, बहुत नीक। आ ई देखियौ और एकटा बरुआ के माय छथिन। देखियौ आ ई सब कहै छलखिन हेँ, हमर दीदी कहने छलै जे हम एबै, तऽ ई सब कहै छलखिन हेँ जे जहन एथिन तऽ हमरा से भेंट करथिन। देखियौ बहुत नीक लागै छै जहन अहाँके कंटेंट के वजह से अहाँके केओ पहचानैया, और हमरो बहुत नीक लागल जे अहाँ सबके इच्छा छलै जे हम आबी, ताहि दुआरे। देखलियै बेचारी सब कनिया छथिन, हम एतऽ के बेटी छियै, तऽ ई सब घोघ तनने छथिन। हमरा देखियौ एकदम हम डिटगर जेना देखा देलहुँ। नहि कहने रही जहन पहुँचब तहन देखायब अहाँ सबके। और एखन कोन गाम हम छियै? खुटौना गाममे, उच्चैठसँ सीधा। एहिठमन हमर दीदी जे छै सब गोटे जे सब अबै छलखिन, हुनका सबके तेल सिन्दूर लगबै छलै, किएक तऽ अपना मिथिलामे जे कोनो पूजा पाठ या किछो होइ छै, उपनयन, मूड़न, बियाह दान, तऽ सबमे तेल सिन्दूर लगायले जाइ छै। आ एहिठमन हमर दीदीके साउस जे छथिन दाइ, से हिनकासँ गप करै छलखिन हँ, पता नहि कथी कथी खिस्सा सुनबै छलखिन हँ। ओनाहु हिनका सब उमरके लोक सने खूब गप सप होइत रहै छनि आ मोन लागै छनि, आ सब लोकसब अपन बात कहबो करै छनि। एहिठमन देखियौ हिनकर सबके हँसी मजाक, कनि अहाँ सब सुनू। एहिठमन बाँस गराय लेल खड्डा होइ छलैए, जाहिमे बाँस गरेतै से। आओर एहिठमन इम्हर जे छै से तैयारी होइ छलैए जे चार बनतै, मड़बाके जे चार बनैए तकर। तऽ सब तरफ अलग अलग काज होइ छलैए। अपना सबके मिथिलामे तऽ विधे ततेक होइ छै, डेग डेग पर छन्ने छन्ने विध होइ छै, हर चीजके विध होइ छै। सएह हम देखलियै पहिल बाजी मरबठट्टी हम देखलहुँ हेँ, एहिसँ पहिले हम कहियो नहि देखने छी, कतहु नहि देखने छी। आओर ई सब चीज नया हमरा देखऽ लए भेटैए, आओर लागैए जे एकर बाद हम सीधा आब जे छै से सीधा अपन अंशके उपनयनमे हम देखबै, से हमरा लागैए। आओर ओहोमे देखबै कि नहि, किएक तऽ अपना घरमे काजे ततेक रहै छै जे आदमी केओ एम्हर ओम्हर बजबैत रहै छै, तऽ सेहो होइए कि जे सौभाग्यसँ एतऽ देखऽ लए भेट गेल, नहि तऽ। एम्हर देखियौ बरुआ सबके धोती पहिराबऽके जिम्मा हिनका भेटल छलनि हेँ, तऽ ई अपन पहिरबै छलखिन हेँ। दुनू बरुआ धोती लऽ कऽ घुमै छलैए जे केओ पहिरा दिअ, केओ पहिरा दिअ। तऽ कहलखिन हम सिखा दै छी आइ, आब अगिला दिनसँ अहाँ सब अपने पहिरबै, ठीक ने? तऽ ई अपन जे छै से जियाजी अपन काज करै छलखिन हेँ। इम्हर जे छै दीदी हमर विध करै छलखिन हेँ, जे गड्ढामे पान सुपारी दियाइ छै से। तऽ हम तऽ ताकैत घुरै छलहुँ हेँ जे कतऽ कोन विध होइ छै, तऽ हम ओकरा कैप्चर करी आओर अहूँ सबके दिखाबी, किएक तऽ बहुतो लोक हमरा जेना हेथिन जे नहि देखने हेथिन। अहाँ सब देखने छियै कि नहि मरबठट्टी, जरूर कहब हमरा। तऽ देखियौ तैयार भऽ गेलखिन बरुआ बाबू। एहिठमन दुनू बरुआ अपन पहिर लेलक। हमर दीदी आओर हमर दीदीके दियादनी दुनू गोटाके एकटा कऽ बेटा छनि, तऽ एतऽ दूटा बरुआ छै, तऽ दुनू बरुआ तैयार भऽ गेलै। चानन ठोप सब कराबै छै, किएक तऽ कहै छै बरुआके आइसँ लऽ कऽ आओर आब काजर ठोप जे छै से बराबर जे छै से रहबाके चाही, चानन से सब, तऽ ताहि दुआरे। आओर इम्हर जे छै से अपन सब तरफ सबटा काज होइ छलैए। आओर एम्हर जे छै से बाँसमे बन्हेबो करै छै, खोँइछ जेना किछो छलैए। आओर एतऽ कैमरामैन अपन कैमरा सेटिंग आओर ड्रोन नचाबऽमे लागल छथि, हम अपन कैप्चर करऽमे। एतऽ सबगोटे गीत गाबै छथिन, जे मड़बा सब चढ़ऽ कालमे होइ छै से सब गीत। आओर एतऽ देखियौ ई छै हमर दीदीके बड़की बेटी, ब्यूटी नाम छै, ततबे ब्यूटीफुल छै ई, बहुत स्वीट छै। जखन से एलहुँ हँ तखन से पानिए पिया रहल है, नाश्ता खाना खुआबैत खुआबैत परेशान भेलै। हमर दीदी खुश छै जे हमर भतीजी आबि गेल। बेचारीके संतोष नहि छलैए जे ओकर भतीजी एतै ततेक तखनसँ सब गोटे, आओर सब गोटे ओकरा कहि कऽ रखने छलखिन हेँ जे अहाँके भतीजी आयत तऽ कहब, हुनकर हमसब वीडियो देखै छियनि। तऽ हमर दीदी सबके समादो पठा देलकै जे हमर भतीजी आयल अइ आओर चलि आयत। हम आइए आयल छी, आइ चलि जायब, किएक तऽ अंशके इसकुल चलि रहल छै आओर इसकुल अंशके पापा बिल्कुल नहि एबसेंट कराबै छथिन। आओर कुमरम उपनयन दिन तऽ एबसेंट हेबे करतै, किएक तऽ 2 2 टा उपनयन आओर कुमरम अटेंड करबाक छै, तऽ ओहिमे इसकुल पार नहि लगतै अंशके। तऽ आइ जे छै से इसकुल करवा देलियै यऽ। आओर एहिठमन देखियौ आब जे छै से बन्धन पड़ै छै मड़बामे के जे चार होइ छै ताहिमे। आओर हैया केश लेनहारि छथिन बरुआके दाइ। आओर एहिठमन बन्धन पड़ऽके जे विध होइए से भऽ रहल छै। तऽ बरुआ सब जे छै से एतऽ बन्धन दऽ रहल छै। आओर आइएके दिनसँ जे छै से पहिले बरुआ सब पाग सेहो पहिरै छै, तऽ सेहो पहिरने रहै छै। आओर साथमे एकटा इहो कहै छै जे आइके दिन बरुआ सब नव पाग नहि पहिरै छै। तऽ अहाँ सबमे सँ कि अहूँ सबके से एनाही होइए या नव पाग पहिरै जाइत? आ इम्हर देखियौ साँझ चढ़ैत चढ़ैतमे, किएक तऽ दूएटा अगल बगल अङ्गनामे 2 टा जे छै से उपनयन छलनि हुनका सबके एके मतलब घरमे, एके घरमे, मतलब 2 टा अथीमे दियादमे उपनयन छलनि हेँ, जेकि हिनकर जे हमर पीसा छथिन हुनकर जे पप्पा छलखिन ओहि भैयारीमे। तऽ दुनू अङ्गनामे मड़बा चढ़ै छलै, तऽ दुनू जगह देखैत देखैत एतऽ चढ़ैत चढ़ैत काफी साँझ भऽ गेल छलैए। तऽ एहिठमन आब मड़बा चढ़ऽके प्रोसेस भऽ गेलै। आओर आइके दिनके इएह होइ छै कि मड़बाके चढ़नाइ जे होइ छै से ही मड़बाके पूरा प्रोसेस बनऽके होइ छै। तऽ हम तऽ पहिले बाजी देखलहुँ हेँ, आओर अहाँसभ हमरा जेना कतेक लोक छी जे पहिले बाजी देखलहुँ हेँ से हमरा जरूर कमेंट कऽ कऽ कहब। आओर वीडियो आइके केहन लागल से कहब, किएक तऽ हम पहिल बाजी एहन एकटा वीडियो दऽ रहल छी आइ। आओर ई देखियौ, बुझाइ किनको बियाह छनि तऽ एतऽ फटक्का फूटि रहल छै, किएक तऽ बराती तराती आबै छलै कि पता नहि से। आओर आब एतऽ मरबठट्टीके जे सभटा विध होइए मड़बा चढ़लाके बाद ऑलमोस्ट कम्प्लीट भऽ जाइ छै, मतलब पूरा भऽ जाइ छै। आओर हमरा सबके आइ एकटा बियाह भी अटेंड करबाक छलैए, तकर बाद सीधा निकलब, घर जायब, चेंज करब, किएक तऽ भरि दिन जे कपड़ा पहिरने छी से बदलबाक छै, आओर चलि जायब बियाहमे। ओ वीडियो हमरा लागैए अहाँ सबके काल्हि देखऽ लए भेटत। ताबे तकके लेल बाय बाय, जय मिथिला, शुभ रात्रि। सब गोटेके प्रणाम करै छी। अहाँ सब बरुआ दुनूके खूब रास आशीर्वाद दियौन जे हुनकर सबके भविष्य खूब नीक होइन, स्वस्थ रहैत। आओर सङ्गमे हम जते भी आइ अहाँ सब गोटे वीडियो देख रहल छी आओर जिनका सबके घरमे उपनयन भेल है, बरुआ सब छै, सब बच्चा सबके खूब रास आशीर्वाद दै छियनि, तऽ भगवान हुनकर सबके खूब लम्बा आयु देथिन, जीवनमे खूब सफल होइत। किएक तऽ कहै छै आइके दिनसँ एक बच्चा सबके जे छै से लड़का सबके जे रहै छथिन दोसर संस्कार चालू भऽ जाइ छै, ब्राह्मण बनऽके प्रोसेस आइसँ शुरू भऽ जाइ छै। जय मिथिला।